अहाँ स्क्रीन पर एकटा युवक के देख रहल हैब जकरा गर्दन में नुरियायल छैक बिखधर आ यह बिखधर हरि लेलक अछि एहि युवकक प्राण। असल में मिथिला प्रक्षेत्रक मधुबनी जिलाक करहरा पंचायतक सोहरौल गामक एहि युवक के गहुमन साँपसँ खेलब भारी पड़ि गेल वा एना कही जे साँपसँ खेलबाक बदलामे युवकके अपन प्राणसँ हाथ धोबऽ पड़ल। भेटल जानकारी अनुसार 35 वर्षक एहि युवकक नाम इंदल यादव बताओल जा रहल यऽ जे अपने गामक एकटा पुलक लगीचसँ गहुमन साँपके पकड़ि कऽ गर्दनमे लपेट लेलक आ गामे गाम घूमि कऽ लोकके तमाशा देखबऽ लागल। मुदा एहि युवकके पता नहि छलैक जे ई तमाशा देखायब ओकरा जीवनक तमाशा बना सकैए। से ई तमाशा देखेबाक क्रममे बताओल जा रहलैए जे साँप युवकके कतेको बेर कटलक, मुदा लापरवाह युवक गर्दनिमे साँप लेने लोकक लेल तमाशा बनल रहल। लोक वीडियो बनबैत रहला आ ई युवक साँपक संग खेलाइत रहल, कखनो ओकर फन पर हाथ फेरैत रहल तऽ कखनो ओकर देहके सहलबैत रहल। ओकरा नहि पता छलैक जे साँप काटि लेने अछि आ एहि बिखधरके कटबाक अंजाम की होइ छै। बताओल जा रहलैए जे लोक सब एहि क्रममे युवकके अस्पताल जयबाक सलाह सेहो देलनि, मुदा युवक लेल धैनसन। एम्हर धीरे धीरे जहर अपन असर देखायब शुरू केलक। देह पर जहर चढ़ऽ लागल तऽ युवक छटपटाय लागल, जमीन पर खसि पड़ल, मुदा एखनो ओकरा गर्दनमे साँप मौजूद छल। से ककरो ओकरा लगीच जा मदद करबाक हिम्मत नहि भऽ रहल छलैक। जहरक असर जेना जेना बढ़ि रहल छल, युवकक स्थिति तहिना बिगड़ैत जा रहल छलै। एहनो स्थितिमे युवक जखन कोनो तरहे ओहि बिखधरके गर्दनसँ निकालि एकटा डिब्बामे बन्द केलक तखन जा उपस्थित लोक ओकरा आनन फाननमे अस्पताल लऽ गेलनि, मुदा ताधरि विलम्ब भऽ गेल छलैक आ बाटेमे युवकक प्राण छूटि गेल। स्थानीय लोकक अनुसार युवक अविवाहित अछि, ओकर माता पिताक पूर्वहिमे देहावसान भऽ चुकल अछि। अपने लोकनि युवकक एहि बतहपनके कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्समे जरूर लिखी आ एहिना समदियाक संग बनल रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।